कनिको देर हमरा जोरे टाइम नहीं स्पेंड करै छी अहाँ। अच्छा ठीक है, चलू ने त हमरा दवाई दुकान तक छोड़ देब, ओते देर तक 7 बजे चलू चलू कैसे? हाँ चलू। बउआ अगै बउआ अगै अंसा अगै पानी लाना बेटी, पानी पानी लाना। अगै भाई गए ले मैं पानी। अल्लाह बाबा अल्लाह बाबा। माई कब बोला? माई के उल्टी हो गया। माई दवाई नहीं देली? कौन दवाई? तोरा कोने चल ई वाला दवाई दो दिएला डॉक्टर, कोने दो दिएला? हम बिसरा गेली घर के काम में ले। तोरा कोने चले टाइम टाइम पे दवाई दो दिएला। माई के कुछ भ जेतौ त माई ले खो खो गे माई गे, हम तोरा भरोसा में छोड़ के गेल छले, तू एना लापरवाही करबी? दिमाग नहीं हो। हम ऑफिस छोड़ के आवत रहिए, ऑफिस छोड़ दे तो माई के दवाई के लागि पैसा कत से एतो गे? तो नहीं काम कर सके हम, कथी करू माई? सो तू आराम कर, तू आराम कर। गया बउआ, गया बउआ, भगवान के घर में पुनर्जन्म में चलिया धर्म करम कइने से बेटा साथी में तो हमरा बलिदान में भेटले बेटी। चुप ना माई, कहियो तू टेंशन ले जे, ओते टेंशन नहीं ले। हम कहलियो ना हम अनिस आगे बाहर उठेबो, घर के बाहर उठेबो, सब चीज देखबो, तू खाली टेंशन नहीं ले माई का। कते दिन बाहर उठेबा, कते मेहनत करबा, नीक से अन्न खाइ ले अन्न नहीं पचे हो तोरा। हमरा चक्कर में कैला पड़ल छ बहिन के देख, हमरा छोड़ दे मर जाए, हम नहीं जिया चाहे छी। तू एहन बात नहीं बाज, तू अभी आरो जीभी हमरा पता हो, बुझली? हम ओकर ओकर चिंता नहीं कर न, हम ओकर भार उठेबो न, तू खाली टेंशन नहीं ले। बेटी जाले जीवो ताले घुट घुट के जीवो बेटी। गे बेटी हमरा दुख तेहन भ गेल, तो पैसा लगैबे खानाइ पिनाइ कतऽ से होतो बेटी? दीदी हमरो काम लगा दे ना, हमहू काम करबै। आगे तोरा कोन टेंशन हो, हम छी न, हमरा अछैत में तू काम करबी ही। तू खाली देखी बहिन, तू खाली पढ़ाई पढ़ाई लिखा में ध्यान दे, आ जते भार हो जते काम हो सब चीज हम देखो, बुझली हे? जो पढ़ो, जो ट्यूशन जो, हम आइले रहै छी। तू कैला कोन छी? कल दिन सब याद अबैया, याद अबैया हमरा जे केना केना के तोरा सबके पोसलियो पाललियो, लेकिन अखनी तोहर दुख देखै छियै बेटी, हमरो शौक होइया जे बेटी के बियाह नहीं कराबे पहली। हमरा कोनो दुख नहीं हो गे, तू एते दिन हमरा सबके पालली ही त तोरा कोनो दुखे नहीं भेल, आ कनिका दिन हमरा दुख हेतौ? तू चुप, तू खाली टेंशन नहीं ले, दवाई खो आ तू दन दनैबे, देखी न तू बहुते दिन जिंदा रहबे, हम कहै छियौ ना। सोचै छियौ तोरा जे भाई रहितौ एगो त कन्यादान कमती में कऽ दितौ। कि हमरा जरूरत नहीं हो, हम दुनू बहिनिए काफी छियौ, हमरा नहीं चाहिए कोनो भाई ताई। हाय त मजा औते जाय जे छोरा सब जरे मिल के सार के पार्टी करबे। ए अत रुकू त, कथि रखने छी जेबी में? नहीं कतौ छोड़ ना, हम जाय छी कतौ। रुकू ना यहाँ। हे कहै छी छोड़ जात रे बुझै छी भाई बात। बेसी हमरा ले एनहर ओनहर कइले त सीधे चाट घीच देब। हमरा गाय my गाय, आई एते पैसा चोरा के ले जाय छलिए। हम अपन कतौ कर लाओ पैसा। रुकू पहिले, ये कत गेलियै? आई नहीं यहाँ के पाती पाती दगबैले त फेर कथिला चोरवा कहाँ के? ये कत गेलियै? है कथि भेलै? कथि भेलै या? अहाँ के भाई ने चोर पर उतर गेल, देखियो त ये कते पैसा ई चोरा के भगल जाय छलै। अपने घर में चोरी कर छै, दिमाग नहीं काम करे हो के? हम अपन कतौ करबै। तू सब हमरा बीच में टांग दे रहा बुझला ले जा ठीक ले आता घर में हटा देख त कते बदमाश भ गेलै अहाँ छी सर पर चढ़ा के हम कहै छी धिया पुता है के हमरा किया न गेली जे एना करते एक दिन जब भाई घर बिलटा के रख देत ना तब बुझब क्या न गेली झरा के कथी है के थाने समझ में नहीं अबैया केला एना करे है के घर में कते टाइम भ गेलै सार की का अभी तक लिए ले घरे गेली कि कब तक गेले कल की जल्दी एते चल चल पैसा ले ली र नहीं ले लिए पैसा नहीं ले ली त केना जेबिए चल हम कतौ उपाय क लेबै ने ले तोरे बात पर हम जाय छियो चल ना कतौ उपाय कइए लेबै कते नीक लड़का है काश हमरा लाइफ में रहती। कते टाइम लगा देलकै माय के दवाइयो लियो जाय के कते टाइम लगा देलियै अहाँ? टाइम लागि गेलै कनी माय के बेसी मन खराब है बेसी तऽ नहीं है लेकिन खोखी उल्टी बहुते होई है आ दवाई लाबऽ जाय के है कहने छलियै हम पैसा दिया। हाँ पैसा अनली हम की कहू अभी ऑफिस में देनहु नहीं है कि देते ना तो हम अहाँके वापस कऽ देब। केहन बात करै छी अहाँ रे हमर पैसा अहाँके पैसा आ एक ने एक दिन अपना दन एक होबे करबै हैं एक होबऽ के बात करै छी अखन हमरा अपने बहिन के जिम्मेवारी माई के दवाई खर्चा बहुत जिम्मेवारी है। जब तक जिम्मेवारी हमरा खत्म नहीं हेतै तब तक हम बियाह नहीं कऽ सकै छी। अहूँ ने अपना बहिन के लगे बहुत प्रेशर में रहै छी की जकरा होइ है ना जकरा पड़े है तकरा पता चले लेकिन अहाँ चिंता नहीं करू ना हम छियै ना शादिये करनाइ जरूरी है तऽ जल्दी नहीं जल्दी न है अहाँके लागे हम एते दिन वेट केलियै आरो कर लेबै लेकिन शादी करबै कहियो तहीं से। अच्छा हम बुझै छी। अच्छा ठीक है जाओ हम माई के दवाई लऽ के घरे चलि जाउ। अहाँ खाली जल्दिए रहैए की कनिको देर हमरा जोरे टाइम नहीं स्पेंड करै छी अहाँ। अच्छा ठीक है चलू ना तऽ हमरा दवाई दोकान तक छोड़ि देब ओते देर तक 7 बजे जेबै। चलू हाँ चलो हम चाहे छी दुनू आदमी साथ में घूमी रही आज रही त बहुत नहीं मोबाइल ए चल ना जल्दी अंसा के ट्यूशन के टाइम भ गेलै रो सार अंसा तो तोरा भावे नहीं जे झूठे के तू ओकर पीछा केना लागल छै रे सार तू देखिए एक ने एक दिन हम अंसा के पटा के रहबै बुझली ने ए पता के रहबै भाव तो देबे न करियो कम ए चल मूड ने खराब कर हे डार्लिंग हे हमर रास्ता गेलै ना रोकी छी अहाँ सब। डार्लिंग तू हमरा कते दिना वेट करेबे तू हमर प्यार के इजहार कर ले। प्यार व्यार के चक्कर में नहीं पड़ी छी जाओ अपन अपन काम करू ग। आ से ई बहुते प्यार करिए आगे चक्कर में तो मरू गेल है मरू का जरू हटू हमर रास्ता छोड़ो हम जाइ छी पढ़ै ला। आ तो हम अहाँ से बहुते प्रेम करै छी सार हम ओते प्यार करै छी बुझबे नहीं करे है ले सार घंटा तो अब ते न पता वाला देख है हमर मूड नहीं खराब कर तो सार तबरा खींच देबो तबरा खींच दे चल चुपचाप चल सबसे अंगना में लागल है छोड़ पर काकी कथी भेल कथी होते कन्या कुछ आई काकी अपने हाथे अंगना बहारै छियै के कहिया छोरी सब गेलै या काम पर पढ़ल लिखल गेलै त अकेले कहलियै कनिका बाहर दै छी नहि निमन लगै छलै ये मगर हे काकी जे कहू अहाँ के बेटी सब ने बेटा जखा होबै अहाँ के बाप रे कोनो चीज के तकलीफ नहीं होबे दे है नहीं कनिया भगवान के घर में ओते गलती नहीं कैने रही त ओहो बेटी नहीं होती हमरा बेटा के जरूरत नहीं है ककरा बेटा को दे आ बेटी भ के हमरा जिंदा कैने है हमर फूल। हाँ से तो हमहूँ सब देखै छी। हाँ जखनी दवाई रे बीरो रे खेनाइ रे माय खेले कि नहीं खेले माय की होई हो फूलो हमर बेटा ओकरे लऽ कऽ जिंदा छी की कहियो कनिया पूरब जन्म में बड़का का माय बाप रे बा ये दवाई तो खोजते खोजते हम तो थाक गेलियो देखि ना भेटबे नहीं करै छलो केना केना भेटलो ले ई 3 टाइम के खाय के बुझली डॉक्टर कहलकै। केना छियै? ठीक छी फूलो आय चलू ना कनी हमरा घरे काम छलैया। ओ छोरी नहीं ले पर के अंसा नहीं एलै कहाँ एल नहीं एल। अच्छा ठीक है होते कनी लेट तक चलू न थाकल हेते कनी आइए ले ना छोड़ दे ना तू सुत हम आबै छी तत्ते चलि आब बैठला जाइत दै छियै देह हाथ दुखाइ गे हमरा तोरा जहाँ तक के चाही त तू हमरा जा तक हमरा पाप लगाब के गे थाकि जाइ छौरी दिन राति काम करी काम करी कुछो नहीं होई हम जवान जहान छियो अब कुछ लगले चलि आ जा ले तू खाना दाना खेले ना। हां खेली। अच्छा चल चटे पठा देब काकी जा चलिए याम न घर करते कि बाहरा करते हमर बेटी के एको रति फुर्सत नहीं होइए जखन कहीं अपना हाथे खियैती बेटी के। हमर फूल एगो हमर घर वाला मरि गेल घर वाला साथी में घर वाला हमरा छोटकी बेटी के बाप जकाँ ठाढ़ हमरा छोटकी बेटी के आँखि में से आंसू नहीं देखऽ चाही। भगवान एहन बेटी सबके घर में दबिए भगवान बहुते बहुते तोरा धन्यवाद दै छी एकटा अबला पर सहारा कैला हमरा बेटा सबके बेटी देला। याम ये कते दिन से अहाँ घरे जाइ छलियै हम घुम घुम के चलि अबै छलियै कथि छलै से काम है कोनो ये सुनै छियै लीड आ कॉपी ल के आइयो त लीड कॉपी। हां कथि भेलै से कुछ लिखबै छी हमरा से। हां ये फूल। हां हम 1 लाख रुपया देने छलियै ब्याज पर बुझलियै। हां आ 9 महीना भ गेलै कते ब्याज भेलै य हिसाब क के देखा दू कते रुपया से देने छलियै 3 रुपया देने छलियै य 3 रुपया से 9 महीना के ना। हां 1 लाख 27,000 रुपया भेलै 9 महीना के 3 रुपया टका से ये 27,000 भ गेलै ठके 27,000। हां त हम इहे जोड़बा लागी अहाँ के घर जाइ छलियै दौग तो दौग घर ही कह देती हम माइयो न रह जैती एते दूर लाबे के कोन जरूरत छलै नहीं त ये ला लिख देती ने त हमरो ध्यान में रहती न त बिसरा जाइ भेलै ना। आई हो तोरा नहीं अभी हिसाब किताब करला वही अलबठा के कथी होते पढ़ल नहीं लिखल है कहीं हम बड़ पढ़ल छी कुछो नहीं अबै त तोरा कहां होई हो के तोरो त होई तू तब न बुझती आओ। अच्छा झगड़ा नहीं करो झगड़ा नहीं करो भ गेलै ने हिसाब। हम जाइ छी माई अकेले ले जाइ छी। ये कते नीक है नहीं कलकतिया वाली के बेटी दुनू बेटी एक पे एक है के। हां ये घर से बहरा लके उ सम्हार रही अकेले बेटी रह चाही त वो हन बुझलिए। चल लिया जाओ आप सब गुमाई की भेल तोरा हम एकटा बात बहुते दिन से कहला चाहे छलु लेकिन नहीं कहै छलु। कोन बात बेटी? उ पिफी न हां हां से हमरा बड परेशान के हम कही कि हम चुप चुप नहीं बाज कतौ नहीं बाज फूल सुन तो तौला है भज कथि भेलै नहीं कुछ नहीं कुछ कथि कहली कुछो नहीं भेलै कथि भेलै कहि नहीं कथि भेलै बेटी कुछो नहीं भेलै कथि भेलै कहि आंसा तोरा हमर क्रिया नहीं कुछो भेलै या कुछो नहीं भेलै माई कहि न कथि भेलौ बात बुझना बेटी कैला बेकार में हड़बड़ करै छै या हमरा पीत नहीं लड़ अंसा कहि कथि भेलौ तोरा हमर क्रिया देखी त बात नहीं बुझै छै नहीं कहब त हमर मरल मुंह देखबे दीदी तेन बात नहीं के उ पिफी ना है चुप तो कथि कहि त ना ई भेलै या जाइ छलै धिया पुता है पिपी जिसका देलकै या तैला ई ना कथि पिफी जिसकेलकै सुन की और कुत्ता के ओते हिम्मत हमर बहिन पर इज्जत पर हाथ डालतै आय उ कथि बुझै है अकेले है कमजोर है ओकरा हम सबक सिखेबे करबै बेटी सुन कुत्ता सब हमर बहिन गै कैला बजबै छै तोरा कहै छलियौ छोट छोट बात कहला अबै छी अंगना वो ओकरा ओते टेंशन है पूरा परिवार के टेंशन है अब जते मारि क लेते देखी कथि भेलै देखी जो जो हम जाइ छी छौरी मारि नहि कऽ दे ले फेंक दा चिकन से फेंक छी ले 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 रे कोढ़ीबा सब रे कथि बुझै छै आय कथि बुझै छै अकेले है कमजोर है कुछ नहीं कर सकते हां जिसका में तुम बहिन के जिसका में तुम बहिन के आय तोहर हिम्मत केना भेलौ हमर बहिन पर नजर लगैले साला कुत्ता कोढ़ीबा तोर आंख निकाल लेबौ ए छोड़ दे केला मारी छियै कथि कथि छोड़तै हां हमर बहिन पा हमर बहिन कथि बेकार रे छौ दीदी हमर बहिन कथि दीदी दीदी हमर बहिन पे आंख उठा के तकले साला चीर देबौ कथि बुझै छै अकेले है अकेले नहीं है बुझली है दीदी चीर देबौ साला कुत्ता कथि हमर बहिन पर नजर लगेले तो आंख फोड़ देबौ बौआ की भ गेलै कथि भेल ग फूल ये हमर बहिन पर गलत नजर लगल के हमर बहिन के जिसकल के सोरो के हम गुड्डू गुड्डू काट देबै छोड़ दे ये ने काम करै छै ई त दिमाग ने काम करे है लगलै ये गांव में आ सब सब ही खेले एकरा वजह से होई ए हम कथि नहीं केलिया तू ने कुछ कर लेही हम कथि केलिया ना कान कटा देलक हमर ई सब समझा लू सब बिगड़ गेल समझा लू कह देलिए नहीं त हाथ से जाती कह देलिए हमर बहिन पर कोई नजर लगेतै त सारा के आइ के फोड़ देबै बौआ पढ़ लिख के कहता बेटी भ के वो घर ला एते सोचे आ तो बेटा भ के नहीं सोचे छै गाँव समाज की कहतो कैला मार दंगा कर ये फूल है गलती भ गेलै हम समझा बुझा के रखबै आब समझा दियो हमरा छौरी जाय है त रास्ता पेरा घेर के जिसकबी अच्छा काकी आब अब समझेबे आब नहीं करते ना धिया पुता है अहाँ सब बुझै छी बात हमर बहिन के कुछो बाजत ना त हम पूरा गांव के जरा देबै कह देलियै चल चल समझा के राखियो चल कुछो नहीं तो तोरा कोई कुछो के त हमरा कहिए बुझली प्रेमक बगिया के खिलल फूल छिए बड़ी भाग से हमरा भेटल छिए हमरा जाची अहाँ हमर टाइम एते भऽ गेलै कहाँ ले फूलो एबे करते आई फूलो अथी ना एहन सरप्राइज ओकरा मिलती से बात अकेले अकेले कथी आई छी केना छियै अहाँ के लागी आई सरप्राइज सरप्राइज हां कथी ओना नहीं कहब पहिले आँख बंद कर ओ नहीं कहू ना अहाँ के हमरा बीच में कथी आँख बंद बोलाउ का एते आसानी से कहे वाला बात ना है बुझलिए आँख बंद करो तो हम कहब अच्छा ठीक है जा तक हम नहीं कहब ना ता तक नहीं खोलब चीटिंग नहीं चीटिंग करब तो नहीं अच्छा जस्ट जस्ट भेलै जस्ट भगले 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 हाथ अगाड़ी करो हाथ हाँ अरे बाबा साथ में अब खोलो अब आई खोलो हाँ कथी ई अहाँ के गहना है सुनर है की भेल देखियो ई अहाँ के लागी चूड़ी बिंदिया पायल सब चीज है हम एते गरीब तैयो हमरा से शादी करते है पगली कौन से केला है यो प्यार धनी गरीब से नहीं होई हम अहाँ के दिल से प्यार करने छी बुझली ना देखियो ई अहाँ के हाथ के कंगन निके ना आ देखियो ई अहाँ के माथ के बिंदिया बहुत नीक आ ये देखियो ना पायल ई पायल लगा के जे हम घर में भी ना आ छन छन करते और निमन लगते पहले यहाँ ई चुंदरी और होता हम देखा चाहे छी यहाँ दुल्हन के जरा में केहन लगे छै अखन हाँ हमरा लागे कते सुंदर लगे छै देखियो यहाँ के कान में के निमन है सब अपना पसंद से लेने छी और ये मंगलसूत्र बहुत नीक है अब बहुत जल्द अपना नन शादी कर ले ये सब संभाल के रखब अब सब सामान यह लगाए ब्याह में हमारा दोसर कोनो सामान नहीं चाहिए ठीक है लिए चल हमार सरप्राइज केहन लागल कहू बहुत नीक जाइ छी तऽ जाउ हमरा दिलबर के दिल जनिया ऐबे ना करी पिपिए पिपी रे पिपिए बजबो नहीं करी छोरा पिपिए करही बा तू ही हमरा दियो के बिगाड़ छने नहीं अरे भाभी हम का बोलबी छी मात्र कथि करायल छली हमरा घरे पिपी के बोलबा कथि कर छे ई अपना के भ गेल उ कथि केला हा के ये अहाँ एकर संग छोड़ू त कैला छोड़िए वो हमर पार्टनर है हम ओकर पार्टनर छिए दुनू कोई संगे रहै छिए हां संगे रहै छै अब बिगड़ल जाइ छी चल दू हट बस सुनू ना गई मां गई एक रति निटियर लगले अब हमरा। विनोद हां रे बड़ी जल्दी भोज खियाबो। दैया ई ल कथी करी है, कते नीक लगी देखै। एकटा फोटो खींच ली छै आ दीदी के देखेबे कभी, हमरा ई लड़का बड पसंद। रो लड़की पसंद कर लेली तो? अरे पसंदे पसंद है। हां कैसे प्यार कर छी ना, हां ओकरे से शादी करो। अच्छा एगो बात कहै छियो, हम भोजो लेबो, भोज भोज तो भोज लेबो, लेकिन हौ ने पार्टी अलग से दिए पड़तौ तोरा। अरे भोज तो सबके होबे करते, तोरा स्पेशल पार्टी देबो से। हां उहे आ सुन के जियो भाभी के लागि गिफ्ट ल जाय पड़तो। हां टेंशन नहीं लेना, हम अपना पसंद से हम लके जेबै। गे बौआ कते दिन हमरा सबके सेवा करते अपन जिंदगी के खराब करबे। बेटी शौख लगैया तो जेठ छी, तोहर बियाह दान करे के बड़का भारी टेंशन बुझाइया। तू टेंशन नहीं ले, हम तोरा क्या बाजी कहलू, पहले हम अंशा के बियाह करेबो तै के बाद सोचबो। केहन बात बजै छै, ओ छोट है, बियाह भ जेतै त थोड़बे तोहर मन चेंज होता नहीं होता। दीदी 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 कथी भेल? दीदी कथी भेल बौआ? दीदी बाजन दीदी अच्छा क्या बेटी क्या कथी गए my गे कथी भेल? अच्छा my गे गई अंशा गए। अच्छा सुन ना कथी भेल? गई दाती लाई गेलै गए कथी भ गेल हमरा बेटी के? गई गई अंशा बेटी लोग सब दौड़ जा। अच्छा बेटी गए कथी भ गेल लोग सब दौड़ जा। हमरा बेटी के कथी भ गेल दैया? चलो बेटी गए तू नहीं आ कुछो नहीं भेल। हमरा बेटी के काटा कुछो नहीं भेल, देखि ना कुछो बे अथी भ गेल त ठीक भ जेतौ। तू भागी ना, चल रे कनी जल्दी गया ना सा गड्डी बरसा इलाज करा दिए गए। कौन रोग हमरा बेटी के दऽ देला भगवान? ए भगवान हमरा उठा ला, हमरा बेटी के बचा दा। दीदी दीदी का हां कथी भेलो? कथी भेल छलै हमरा दीदी? कुछो नहीं भेल छलो, लेकिन ना डॉक्टर गेल रिपोर्ट लाबेला, रिपोर्ट लके एतो ना तब तो चुप टेंशन नहीं, कुछो नहीं। त पानी चलते कैला कमजोरी भेल छलो ना, तू बेसी पढ़ै छे तै दुआरे कमजोरी भेल छलो, तो पानी चढ़बे ताकत एतो तब बढ़िया से हल करबी। हमरा कुछो नहीं याद है कथी भेल? कुछो नहीं भेल छलो, चुप ना तू ओते टेंशन नहीं ले। डॉक्टर साहब हां कथी भेल हमर बहिन के? केना ना भऽ गेल? अहाँ के के हबो? हमर बहिन है। बहिन है? हां अहाँ के एगो बात कहै छी, लेकिन वो अपन बहिन के अभी नहीं कहब, ठीक है? कथी भेल से कोनो दिक्कत है? अहाँ के बहिन के कैंसर है। कथी? अहाँ बहिन के कैंसर है। कैंसर? हां देखियो अहाँ के बहिन कैंसर के लास्ट स्टेज में चलि आयल है। अब वो 2 से 3 महीना मात्रे जियत, तो ओते दिन में अहाँ ओकरा जते खुश राख सकब राखू, हो सके तो दुखी नहीं करब, खुशिये राखब ओकरा। Ha ha ha! त डॉक्टर कहलको कुछो ना भेल घरे जाय ला कहलको। हां कनका पानी चढ़े तो कुछो नहीं भेल, कुछो नहीं भेल। रे हम सुनलियो अंसा के हॉस्पिटल लगल हुआ। हॉस्पिटल? हां ताऊ की कहियो, हम उ हमरा से प्यारे नहीं करी। हमरा बुझाय दोसर कोई से प्यार करी। ए कथी बाजै छी? हम तो सही बाजै छी। का कथी सही बाजै छी रे? हां उ दोसर कोई से प्यार करे है त दोसर कोई से प्यार नहीं करे। हां के दोसर कोई से प्यार करे साथ नाक के भसका देबू। अरे हम तो दोस्त छी, हमरा मार के कोन फायदा मिलतो? पता लगनु केकरा से प्यार करी उसे। बात तो सही बजली। हां पता लगबा पर तू केकरा से प्यार करी। रे भाई अगर जे हमरा जे अंसा नहीं मिलतो ना त हम ओकरा खातिर पागल भ जब, मर जबै, दुनिया में नहीं रहबो। तो तू पागल नहीं हो, अभी चल तू। की कहियो ओकर जते मतार बाप माने ने तैसे ज्यादा हम माने छी ओकरा। वो तो हमहू जान छिए। आए तो अभी कथी करबे? अभी चल, बाद में देखल जतै। ठीक है चलो का पता करै छी। बौआ माय मन खराब छल, पैसा फिर गेले। छोड़ लेबै उठ, हम मजले छी। माय रहती ना मज लेबै। तोरा मन खराब छल बाबू के। जा जा जा, छोड़ दियो, हम करै छी। जा हम मज लेबै माय। जो ना मन खराब हो, आराम कर ना। तो छे तब त हम छी, ठीक रहै हो त करबे करै छे जम्या काम। छोड़ दा भ जतै। कथी कर छी तू सब? उठ उठ उठ, छोड़। कथी भ गेलै? जो ना हट ना, तू सब बीमार छे, जो हम करबो। जो हमरा छै में तू सब काम करबी। कते काम करबे तो? घरो करबे, बाहरो करबे। ए कुछ नहीं होई, जो कुछ नहीं होई। ला बैठ मज दे छी। ना ना मज दे छी। जो न तू बीमार छे, देखै छी अस्पताल से आइली ने, जो आराम कर। जो मैं जो तोरा दवाई के टाइम हो गेल, जो जल्दी आबे, हम खाना लगा दै छी। जो न जो न जो न खा के जइहे। चल चल देख दीदी के देखै छी मन खराब हो त कते काम पापा के भगवान हमरा बहन के कोन दुख दऽ देलकै? दुनिया में सबसे ज्यादा हम अपन बहन से प्यार करै छली, से ओकरा छीन के लऽ जाइ। कथी करू? अपन बहन के हम दुनिया के सब खुशी देबै, उ जे कहतै से करबै। आ ई बात ककरो नहीं पता होबऽ देबै। ये पीपी बड बदमस्ती करे हब। की कहै छी? हमहू ओकरा से परेशान छी के। हे एगो काम करब। कथी? ई न केना के सुधरत, ओकर बियाह करा दियो पीपी के। हमहू वएह सोचै छी, ओकर बियाह करा देबै कि ने तब उ सुधरतै। हां त देख छै दिनो पर दिनो केन लबरा लुच्चा भेल जाय हब। बियाह करा देबै त कम से कम घर में त रहतै नै। ओकर दोस्तो सब तेहने है। की कहै छी? कथी बजलियै? फेरो से बजियो त। फेरो से कथी बजियै? कहलियै बियाह करा देबै त बढ़िया रहतै, सुधरतै। ए तू सब ने हमरा बियाह के बारे में ना सोचा, बुझला ने? अरे बा एकरा कथी भ गेलै? जब बियाह करबी त हम अपना मर्जी से करबी। अपना मर्जी से करै हब। अच्छा करबै नै, हमरा दिल के रानी है, हम पसंद करके रखले छियै, बुझलियै ने? त के हो कहबही तब न हम सब बुझबै। अभी कैला कहिया, जहिया टाइम होतै तहिया कहबा ने। अभी शादी करे के हमरा छौक नहीं, बुझला? गई my गई केना गुमाने सब बजे है। अब बचली कते अकर में से देखै छी अकर बोली। हाय हाय ये कोन लड़की के होते पसंद कइने? दूर किया ना गेली, की करे नहीं करे था चले है। पी दवाई पी, कोई तोरा दवाई पीला त कला नहीं पी। आंख अपना मन से कहियो नहीं दवाई पिए। बेटी आए कने कोने छै तू? कहाँ कुछ किला कान छी दीदी? कथी भेलौ? कौन की भेलौ? कैला कोने छै बेटी? बाज ना, तोहर दुख हमरा देखल नहीं जाइत। की भेलौ? ओने बाबू के याद चलि गेलै तो तोरे कना गेलै। हम तोरा केना के कहू कि अंसा के कैंसर हो गेलै, ताहि दुआरे हम कोने छी। हमरा माफ कर दिया माय, हम तोरा से झूठ बजलियो। देख बेटी, हम तोरा ई नहीं कहै छियौ जान पतो बाजी लगा के कमा के खियो बेटी। नहीं होते हमरा भीख मांग के होते भीख मांग के हम खाए, लेकिन तो एते टेंशन कपार पर नहीं होत बेटी। कुछ नहीं हो खाली हाय बाबू को याद केला नहीं केला बहुते हो बीते जो हमरा करा गेल। ले काटू बाबू ले काटू। छोटे छोटे बात के लागे तो नहीं का देखी यहन बाबू हो जब पढ़ा लिखा दे को अपने मर गया, लेकिन तो तक कामयाबी बचे की बात तो तोरा देखी माइयो के देखो पड़ी हो बहनों के देखो पड़ी बहन के देख कर बउआ देख छी दीदी कते कोनी निकाल ना दीदी बेटी गए पागल कैला होइ छै। सुन ना बाबू खत्म भ गेलै त की भ गेलै, आशीर्वाद त बाबू दैते हो ना। नहीं कानू हमर बेटी नहीं कानू, अहीं कनबै त हम सब केना रहबै बउआ। बउआ की करबै? नहीं कानना दीदी। कते हेरायल रहै छै आजकल अहाँ, 2-3 दिन से ऑफिसो नहीं जाइ छियै, हमरा से भेटबो नहीं केलियै। माय के मन खराब है के नहीं तो फोनो नहीं करै छी नहीं ऑफिस जाइ छी, की बात? कोनो बात तो कहू। हाँ एना हँस के बजब ना। की रहो अकेले अकेले भाभी से तू ही बात करबी हम नहीं करबे? हमर दोस्त है विनोद, लू ना हम बाद में फोन कर छिला। तो हमरा से नहीं बात करबे भी तू? बात करब रे बियाह शादी पहले होय दे ना, बातें नहीं चाहिए पियब बुझले। हाँ वो तो है, तोरा घर वाली के हाथ से मांस बनातो मांस खाबू तब मन संतुष्ट होतू हमरा, बस इतने बात। हाँ एतबे इहो इच्छा तोर पूरा कर टेंशन ना लै छै। ए होती त ले ल हम जाइ छी किनका अबसी काम है हमरा, बाइक पर उतर तू जाइ छै। हां जाइ सुन न साँझ भेटिए। हां होती होती ल ले जो ल हमहु के ना जाइ छी बनिए। दीदी खाली तो कैला कोन दे छी दीदी गय? कहाँ कोने छियो नहीं कोने छियो, जहिया से देख छियो हमरा डॉक्टर ल से ठीक करा के लेली तहिया से तू कनते रहै छी, कथि भेलो? नहीं कुछ बोले कहि न कथि भेलो तोरा? कि डॉक्टर कथि कहलक वो? नहीं कुछो कहलक, तू एकदम ठीक छी हमरा कोन टेंशन है। वो आँख में कथि तना पड़ गेलो न तो निकाल नहीं सकलियो। कहि न तू कथि कहै छले? नहीं तू कोनो मारबी हमरा ता केहन बात कर हम तोरा मारबो? कहि दिया कहि न। हम ना एकटा लड़का से प्यार करै छी। हाय सच? देखी ना देखा दै छी फोटो हो। हां यही के हो देखिए। क्या नहीं दीदी? आय बड़ नीक हो। हम ना ए लड़का से बहुते प्रेम करै छी, एकरे से हम शादी करबो। ई तो बहुते नीक हो, बहुते नीक हो, हमरा पसंद हो। शादी करा देबी ना दीदी? हाँ जो ना बात करेगा। हाँ हाँ तू जकरा से कभी तकरा से हम शादी करब। चाहते जो बात करेगा। हम तोरा केना कहियो कि जकरा से तू प्यार करे छे ओकरा से शादी रचावे के सपना हम देखने छियै। कथी करी डॉक्टर कनी हमर बहिन 4 दिन के मेहमान है, हम केना एकरा दिल दुखाइए केना हम कहिए। बउआ गाय। हाँ माई कैला कोन छै कथी सोचै छी ही बेटी? कैला कोन छै? कुछो नहीं। तू दवाई खेली? हम दवाई खेली तो ओते टेंशन कैला लै छै। गे बेटी अगर तू खुश रहबे त हम अपने खुश भ जाए बुझले हमरा ला नहीं सोच बुझले ओ my कैला कोनी छ बाबू बाजू नहीं कुछ चल चल घर चल खो सोचते सोचते आँख लाल क लेलकै कथी ला सोचै छै ओते कह न कोना करबी त होता की भ गेलै 4-5 दिन से फोने न लगी है निमनी से फोन करी है एक बेर आरो ट्राई करी छी स्विच ऑफ करी के छै कोनो न कोनो बात जरूर है अचानक फूल ते ना फोन ऑफ नहीं करते जाइ गांव दिशा घुमाए चेस करना चेस एगो बात कहियो भाई कह हमरा नजर से अंसा जेबे नहीं करबो एक बात कहियो पिपिया तू ओकरा अपना दिमाग से निकाल ले आया खो आ ओकर नाम नहीं ले केना निकाल दिए हम तो ओकरा से प्यार कर छी ने आप तो नहीं करियो ने उता जोरे प्यार नहीं वो नहीं कर प्यार हम देखी हम जब तक जिंदा रहबो ने तब तक ओकरे से प्यार करबो ओना केकरो से नहीं खो पिछोर ओकर नाम बिसर जो आप केना बिसर जिए तू बेसी बुझै छियै सारे के ला देबो ने देखी 200 के नहीं तू चुपचाप पी ढार गिलास में ला गिलास ला नशा लाग गेलो पार्टनर बड करा माल छो अरे पीपी हां बड़ा पार्टी चले हो तोरा सब हमरा सब की पार्टी तो सब दिन चले रे पागल जाकर भैया के कह देबो तोहर कथी कथी कौन भैया के जाए कभी है जो कह दिए कथी करत और भैया एकर भैया कथी कर दिएगा नहीं बीबी भैया के जेते कह निकल ते कम उम्र में ते बिगड़ल छै कनको दिमाग नहीं हो जो ना ता कथी करे छ कहीं का दोस्त कत्ता से चलबे ना नहीं की कहियो अंसा के बहिन छले ते दुआरे छोड़ देली अगर जे दोसर कोई लेते ना त तबराक लगा देती अंसा के बहिन छले हां ओकर जेठकी बहिन है ए छोड़ त पी केहन बिगड़ल सब है आठी होबे कथी करी हम अंसा त एकरा से प्यार करे रुक आ एहन काम करबे कि हमरा से सब दिन के लागी हेट करे लागे एकर दिल से हम निकल जाए मजा नहीं आबो पार्टनर एकोटा लड़की नहीं देखै छियो हां दारू ला ए ए ना ना जल्दी दारू तू छोड़ी भगे केना पीबी गा ए हे पे पागल भ गेलै मरो जाती दारू पी हां सिगरेट सिगरेट कथी ए दिमाग ले आओ ए वत्ते सिगरेट नहीं पीना खराबी करता हो कुछ नहीं करता तू लोए कथी करी है तू तो छौरा जो रे वत्ते नहीं पीना ना और ऊ नहीं जा सकता ओते पीबे तो हे कथी कर छी ए हे 4-5 दिन से मागे फोन लगबै छी फोन नहीं लगे ई कोन अवस्था में छी के छी तू दारू सिगरेट ए फूल होश में छी ए के छी पीपी हां देखी दिए हमरा के रे बाहर अरे सार तुमरा गांव के छोड़ के जिस के बिया हमरा गांव छौड़ी के गांव बोलो बोलो तारो फट बोलो बोलो वो का प्यार छिए ए फुला हां अरे का वो हमरा से प्यार करिए कथी बोलो कह दो ना कि हां हमरा से प्यार करै छी फुला तू चिन्है छी एकरा ककरा एकरा ए के छै ए के छै नहीं चिन्है छी हो हमरा नहीं चिन्है छी मुंह देखने छै अठीवा के हमर प्यारो के धन छै हैं मुंह देखने छै हम नहीं चिन्है छी बात जब कहो तोरा नहीं चिन्है छी तू ओकरा केना प्यार करै छी? नहीं कोनो बात जरूर है फूलो प्लीज। हे बियर के बोतल सार के माथा फोड़ दे। ले ला सार के फोड़ दे छियै। फूलो ई की बाजि रहल छी अहाँ? आय 7 जन्म तक साथ रहब से वादा केने छलियै अहाँ, हमर दुल्हन बनब से कसम खेने छलियै अहाँ, आ ई बात बजै छी अहाँ। ए कतऽ गेली वादा? आइ के छी हम नहीं चिन्है छी, करी ना कुछ एकरा। बियर के बोतल चिन्है छियै ओकरा नियम कह दियौ। हमर देल ए हमर देल चुंदरी के बिसरि गेलियै अहाँ। अहाँके हाथ के लागि जे कंगन आनै छलियै ओ बिसरि गेलियै अहाँ। ला दो केना प्यार के अहाँ बिसरि गेली। आइ आइ कहै छी चिन्है छी नहीं चिन्है छी हम। आर कहि के जब का उ नहीं चिन्है छियै त तू कया के परेशान कर छी? फोड़ दियौ, फोड़ दियौ सार बोल। ए सार हमरा गांव के लड़की भाई को उठा तक ले तो सार आंख निकाल के गोटा गोटा खेलबो। सारा का तक पछाने तक आर के छोड़ देली। चल चल काकी काकी आई कथी भेल? ये देखियो ना एकरा मुंह से खून निकली है। कुछो नहीं भेल नहीं, मौसम खराब है भ गेल बुझलिए। एकरा नाक मुंह से खून त सबके झड़ी है, कुछो नहीं हमरा बेटी के। ये काकी ये के मानी एते खून गिरते त अब की करबे बेटी जाती है। बैठ ना बौआ गे, हे एक बाजी चेक करा लेती नहीं त ठीक रही। चेक करौल के फूलो के ई सब बर्दाश्त नहीं होई है, चेक करई ने रहे। मनसा ठीक है हे कनिया का पानी आई त सब ठीक भ ठीक भ जेतौ। दवाई कैला नहीं खेले कम शांत रह। ले पूरा कर लो अंसल पूरा कर। दवाई आइन देने है झोरे के झोरे। अरे काकी फूल नहीं होगा घरे? फूल गेल है का ड्यूटी पर। ये हां दवाई सब खाइते है ठीक भ जेतै। बौआ मन आनंद भेला? हां आब ठीक छी। ठीक भ जेतै दवाई केला ने खाइ छै कनिया है? कोनो काज ह कहन? हां छलै काम फूलो से। ये वो ड्यूटी से त 5 बजे साँझ नहीं अबै। ये हां जाना यौ त पठा देब। हां होतै पठा देबै। हैं जो दवाई खोगा दीदी तोरा ला कथी करियो तो दवाई नहीं खाइ छै मुंह से खून अबै खखार में एहिना खनी पछवा हवा बहे न त कंठ लोग के फाटि जाय। जा घर जा जा किला चलिया नहीं चल जेबै के जाने गेलिए कोन भगवान हमरा दिन लगा देलकै। खने हमरा मन खराब होइया खने छोटकी के जेठकी छौरी कथी करतै कमाइते कमाइते ओकरा अपनो सुख नहीं कऽ सकैया। ठीक भऽ जेतै हमर बेटी के कते खून गिरतै। फूलो हमरा मार खेल गया, हमरा चिन्ह से इनकार कर गया। कोई बात नहीं, एक बदला हम लेबै। ओकरे गाय में ओकरा घर के आगू में नहीं बियाह करके देखलियै ठन कैला तब जिंदगी भर वो मत देख के पछतातै। नहीं छोड़ भी हम बदला लेबै अपने बेटी के। मनसा भौजी, मनसा भौजी नहीं हो बोले कत है? ए अंडे महा गेलै या ए कत छी मनसा छी या कत उइर मारी से नहीं जान। हां या या देखियो कथी कहैया। काम छले कने यहाँ से बैसु न त। अच्छा कहलिए कि हां ओइ टोला के अठीबा के चिन्है छियै? हां अठीबा के चिन्है छी, कते दिन भेट घाट होइते रहै है। कहलिए कथी हम अपन अंशा के न ओइ अठीबा जोरे बियाह कराबऽ चाहै छी, करतै अठीबा जोरे? हां ये मगर एकटा बात कहू, ये हम काल्हि गेल छलियै ने त अंशा के मुंह से खून गिरत हम देखलियै। कोनो बीमारी तेमारी है की? नहीं नहीं कहाँ कोनो बीमारी नहीं देखे छियै हवा से बच्चा सबके नाक में से खून कान में से खून नहीं बह लगे तेहने वो हवा से भेल है उ बच्चे से ओना होय है ये बात छोड़ू ना कहू ना कनी बात करू ना अठीबा के घर में हमरा अंसा के लागी। हां हां होतै करब ना। हां हम बियाह करा देब ना त हमरा जिम्मेवारी खत्म भ जेतै की बुझबे करै छियै घर में कोनो मर्द नहीं। हां मगर अठीबो मगर बड़ नीक है। हाँ हम सुनली ओकरा बारे में ना नीक इंसान है ताहि दुआरे हम अपन बहिन के ओकरा जरे बियाह करावे चाहे छी। होतै हम करबै बात लिए त बात करबे करबै हे हमरा ई काम क देब। होतै होतै जाइ छी। फूल चाय पीलू ना त जाय। नहीं नहीं हमरा माई के कनी खिचड़ी बना के खियाबे के है की अब ई बात हमरा कह बुझली जल्दी हां कह होतै दे हम बात लिअ। कहब। हां जे माय के मोहि के पेड़ा तकैत रहै छलियै वहाँ जाइ छलियै त ये एकटा बात छल ग करऽ के। कथी कहू ना? कथी कहे अथी बियाह शादी नहीं करबियै की? कैला अहाँ के बहिन हवा से? दूर चुप हमर बहिन कैला रहत ये हम कथी कहलियै या एकटा लड़की बुझलियै के कलकतिया वाली के बेटी फूलो के बहिन यै। फूलो के बहिन? हां त कहलियै यहाँ के अंसा के जोड़ी बड़े नीक लगतै त कहली बियाह शादी करबै। फूलो के बहिनी ना? हां हम बियाह करब। हां करबै। हां करब जाओ अहाँ बात करब जाओ। हां होतै हम बात करबै हेतै। फूलो के बहिनी ना आब अति मजा ओकरा बहिनी से शादी करबै ओकरा आगू में रहबै आ जिंदगी भर हमरा देखे ना उ पछततै। रुक आब हम अपन बेइज्जती के बदला लेबै ओकरा बहिनी से हम शादी करबे करबै जना होय आ तब ओकरा देखबै छी हम। आ बेटी जाई छे ससुर के दलान कि अपन बात याद रखी है बेटी जाई छे ससुर के दलान अपन बात याद रखी है भोरे भोरे उठिए बेटी अंगना घर बाटोरी है भोरे भोरे उठिए बेटी अंगना घर बाटोरी है सासू के करी है प्रणाम अपन लाज याद रखी है बेटी जाई छे ससुर के दान अपन लाज याद रखी है। कथी कहै छै? मेहदी से अठीबा के नाम लिख दियो ना प्रेम बढ़तै। हाथों में मेहंदी के गाढ़ा रंग निकालाऊ हाथों में मेहंदी के गाढ़ा रंग निकालाऊ प्यारे लालना तोरे नाम अपन लाज याद रखी है अपना सा छोट के बेटी धिया पुता बुझी है ननद के बहिन समान अपना लाज याद रखी है बेटी जाई छे ससुर के दलान अपना लाज याद रखी। अंसा ससुरा जे जाइ है कखरो कुभाग ने कतौ बची है एता त बहिन छलो फूलो छलो जे कहुना पोसल को पालल लेकिन ओता कोई ने केकरो होई। तू कैला चिंता करे छी उ जाने अपन भली बाती सब जाने बुझली ही संभाल लेते के अंसा। हां दो दादा ही गे बेटी देवरा के खियाबी है दो दादा ही गे बेटी देवर के खियाबी है आ ससुर के ली है आशीर्वाद अपना लाज याद रखी है बेटी जाई छे या क्या गो बेटी ई हमर बेटी नहीं बेटा बेटा। आ तू फेन शुरू भ गेले दवाई खेली दवाई खैली कोन छे दवाई खैली बढ़िया लड़का हो बुझली गलत लड़का के हाथ में नहीं जाई वंशा। सोचे छियो बेटी अपना से छोट के बियाह भ रहल तोरा नसीब में की हो पूरा? हमरा नसीब में तू छे सबसे बड़का भागशाली छी बुझली नहीं कौन सब ठीक भ जेतौ। या अपना लाज याद रखी है बेटी जइबे ससुर के दलान अपना लाज याद रखी है। जनकपुर जनकपुर के छौरा से छुपा के की करा जाय छै केटीएम गोरी, की करा जाय छै केटीएम गोरी। हमर बेटी दुल्हन लगैया बड़ नीमन बड़ चिकन। आ दीदी के प्रतापे बउआ तोरा जिंदगी के हर सुख भेटलौ। पूछले ये काकी ये हां ये दूरा पर बराती चलि आयल हब, जल्दी जल्दी तैयार कर दियो ना। या भ गेलै। आई आई काकी हां ए कान और लगा कहां छियै लगैने चुनरी और कहां हब लो है किन का अन्य कान में हार सब चीज। गे बेटी गे फूला की कहै छी दादी? बउआ गे दीदी के बजा लाओ त कहियो त हम शादी दिला हम ने कान में नाक में से सब उठा के लतै। हां जाओ जल्दी बोलैने ले आई। तैयारी भर के बरियाती सब चलि आयल। आब हमर बेटी बिरान भ गेल। ये काकी एकटा बात कहू? कथी? आई अनीता के बियाह में फूलो के कारण से होई बुझलिए। हमरा घर के गार्जियन बुझू अखन घर के खुटा अखनी फूल कमा खटा के सबटा शौख मनोरथ एकर पूरा करू। बउआ दुनिया में कुछो भ जा दीदी से दूर नहीं होई। हां बुझल। कैला कान छियै? आई कहां कहै छियै? चुनरी आब लके चल न लागे जल्दी। ये आबै छै चल। ये मंगलसूत्र हमरा भाग में नहीं आती। या जाइ छियै। आई अंसा के बियाह है ना। आई देखी ना हमर बहिन कते चिकन लागी सामान सब लगे छै। चलो बाबा। बउआ दीदी आबि गेला। बेटी लगा दियो कथी सब छै हमने दियो लगा दियो ला। देखै छी तोरे प्रतापे आई बहिन जाय हो ससुरा। कते सुंदर लगे हमर बहिन। बेटा तो कैला कोने छ? दीदी कोनो बात के टेंशन हो टेंशन नहीं कर अखनी हम जिंदा छी आइ हम अपन बहिन के दुल्हन जकाँ सजेबै सजा देखी न कते नीक चुनरी भाई देखी न नीक हौ न बड़ नीमन है बड़ नीमन देखी न देखी बड़ चिकन लगे लगा ला हमर बहिन के कते नीक लागतै बड़ चिकन लगे आइ तते खुशी छियो बेटी तते खुशी छियो लेकिन है तो काना नहीं है टेंशन नहीं कर बौआ हमरा नहीं है टेंशन हम बड़ खुश छी हमर बहिन के जे पसंद छलै ओकरे जोरे बियाह होई हम कैला दुखी रहबै हम बड़ खुशी छी लगाबै देख केहन भाग्यशाली तोहर बहिन ह जे तोरा हाथे कन्यादान भऽ रहल है सुना बेटी है नीक संसा के सजा दिया हम कनी देखै छियै ओ कनिया सब आयल है कथी सब करै है नीक करै है कनिका देखै छियै होता है हाँ हमें बेटा हमरे शपथ नहीं काना पर नहीं करबे हम आब हम करबे नहीं करबे तैयारी कर बढ़िया से लगा हमर बहिन दीदी तू ओते काने छी कैला निकाल न हमे अब हमर सबसे प्यारी दीदी छी निकाल न दीदी तू सब दिन अइबे ना हाँ सब दिन एबो अच्छा ठीक कान में के लगा कान में लगा ले हमर बेटा लगा ले देखी ना पायल कते नीक पायल लोग कते में देलू पायल दीदी बड़ सुंदर है दीदी गई अपन निशा दीदी कहियो नहीं एतै एतै की सब दिन एतै हमर बहिन ना हाँ एतै एतै कते सुंदर ना बुआ कते सुंदर लगी दीदी ना रानी लग गई देखी ना बरियाती है तो अब हमर बहिन डोली में सजतो नहीं कान दीदी तू नहीं काने छी हाँ हम कान करै छी हम बड़ खुशी छियै ना हमरा बहिन के नजर नहीं लागे काला टीका लगा दै छी कते सुंदर लगे हमर बहिन गे बेटी गाय देखे ना परिछन के ओरियान कोई नहीं केलकै चल ना जल्दी सब परिछन कऽ दिए लड़का के रह दही बौआ रहता गए पति या बैठल रह दीदी ला चल तो चल जल्दी से चल ले हाँ या भी दे रह हम आबै छी गे बेटी गे स्वयंवर के लागी 5 गोरा के कहने छी हाँ कहने छली सब गोर लड़की के कहने छियै अच्छा अच्छा ठीक है हम नहीं जेबै तऽ नहीं होतै परिछन कथी केना ने जेबही बेटी गए के गोते अकेले हा बहिन के लागी स्वयंवर पर नहीं जेब हुआ तऽ सुन लगते पहिले तो जो पहिले परिछन करियान कर कह दैया कोई नहीं है कतौ राजो खरवाली है कनिया कह दिया कतऽ चलि गेल कथी कहै छी माय कनिया सब कतऽ गेल अहाँ घर गेल गई दैया देखै छियै भीख मंगा बेटी सब एको भाजी भेंट करैत काज के अंगना में रहै छी ओझरायल तहूँ अबिया जल्दी से आब परिछन के बेर भऽ गेलै है के कहियो बेटी कैला कोनै छै my जाके याद हो my ओकरा कते प्रेम से कते प्रेम से राखली हम ना चल गेलै my नहीं कानू बेटी आब एते चीज कऽ कऽ करला से होतै तो बेटी नहीं तो हमर बेटा छै हमर बेटा छै तो तोरे प्रयास रह के बेटी हम एते दिन से छियै जमने काज राज कैले छोट बहिन के कन्यादान कैले बेटी तोरा हम की कहै छै तो कह कह घर घरारी बेच के हम तोरा बियाह करेबू बेटी। केना कहियो तोरा भाई अंसा कथी कथी भाई अंसा अंसा सासुर गेलै या कैला वैला करै छै अंसा भाई के भेल बेटी के भेल बाजू ना बाजू ना अंसा अंसा खुश है वो अपन घर गेल केना कहियो तोरा भाई बेटी अंसा लागे तो बहुते सोच लेली बुझले कोई आदमी ई नहीं सोचते जे अपन भविष्य के छोड़ के बहिन के जिंदगी बनौते बेटी तो महान छे बेटी तो महान छे अपना बहिन के कन्यादान कैले अपना बारे में नहीं सोच ले बेटी हम नहीं कहनू नहीं कहनू बाबू भगवान बड़े खराब कोई भगवान नीक नहीं है बेटी कई बेटी सबके लेल भगवान है लेकिन हमरा लेल तो ही भगवान छे चिंता नहीं करू अहाँ के लागी हमर जान जतै हम जान देबै बेटी नया नया शादी भेल ये अहाँ काम काज करै छी चलू घर अरे अहाँ के पता है बाबा कथी जहिया शादी नहीं भेल छली ना तिया अहाँ के हम चुप चुप के देखी छली हमरा हां अहाँ तो ओते भावो नहीं दै छली हमरा रे हम अहाँ के तो जानबे नहीं करै छलिए ने कहियो देखी छलिए आ नहीं हमरा दिसन तो की छली हमरा की पता जे अहाँ हमरा चुप चुप के देखी छी अहाँ के नहीं हम कुमारे से प्रेम करी छली कुमारे से प्रेम करी छलिए अहाँ जे बाइक लऽ के जाइ छली हम जाइ छली ट्यूशन पढ़े तो अहाँ के हम देखित रही छली कि छली कते सुंदर है काश हमरा लाइफ में रही लेकिन देखियो हमर नसीब भाग कते तेज है अहाँ हमरा भेट गेली अहाँ प्रेम करी छली ने हाँ भगवान मिला दी सबके अहाँ के प्रेम सच्चा छल इस दुआरे हम भेट गेलिए शायद हमर प्रेम में खोट रही कथी की नहीं दोसर बात है चलो अच्छा अहाँ रहू खाना बनाओ म बुझियो गेले होते जल्दी आ हम जल्दी आबि छी हमरा अकेले नीक नहीं लगत हमरो कहाँ बड़ा निमन लगी है खाली घरे पे ध्यान रहे अबै छी ला आए गई माई गई हो बाबू कुमार की छोरी के पेट में बाहुआ ए कोड़ी बा हमर पेट फूलल मुंह से मार के बच कह देलिए मिता पेट तो अत्ते नहीं फूलल रहे पेट तो अत्ते पर है ने ये त गए कथि कथि बजै छी तोरा संग मुंह फोड़ देब हम ओना नहीं बाज नहीं तोरा कोनो छोरा जरा चक्कर हो हैं एहन बात नहीं कहि हम माई के जाके कह देबो कह देलिए तू अपना माई के जाके कथि कहबी तोरा माई के सामने में तोरा पर्दाफाश करबाओ आ तोरा मताई रोक के ओन बात नहीं बाजी ए तू बेसी बुझै छे ल जाऊ 10 कोई के आगू में हां ओना नहीं करना ए ल जबो ने 10 कोई के सामने में तो तोरा गांव में चले के लायक नहीं रहबे तू से बात नहीं तू सब गलत करै छे देखियो हम कह हम देलियो गलत नहीं करै छियै चल गांव सामने तोरा पुलेवा पकड़ के गलत करै छे तू आर मना कर छै छोड़ ओकरा जा डर नहीं लगी हो दुनू का बेटा थुरबा दे सब बुझले ए कथि थुरबेबे भौजी ओकरा पेट में केकर बच्चा है नाजायज बच्चा है झूठ फूस के बात नहीं बजू चुपचाप ऐजे से जाओ दुनू भौजी आ बात न बुझै छियै एकरा पेट में केकर नाजायज बच्चा है चुप ना जे से बज छी कथि चुपता है हम सब छोड़े वाला नहीं छियै जाइ छी पूरे गांव में हल्ला कर देबै हां चल चल मुंह बेसी फाजिल कर छा दुनू जाओ पूरा गांव में जे ढिंढोरा पीट देबै आइए फूलो आइए हम सब 1.5 महीना से अहाँ के पूछी छी कि अहाँ के पेट कैला फूलल हबा तो कहियो अहाँ के माई बीमारी है आइए कोन बीमारी रहती से पेट रहती फूलल रिपोर्ट देखाउ त अहाँ अपना मतार के आँख में धूल झोंक सकै छी मगर हमरा सबके आँख में नहीं अहाँ के पेट में सच में बच्चा हब आ केकर हबा से कह दू नहीं तन पछा से जब बवाल होत ने गाँव में तब बुझबै केकरो मुँह देखावे के लायक नहीं रहब झूठ फूस के नाटक कोई हब केना एकरा सबके समझाउ और आगे बियाह तो हम खो दिली अठी बाजरे लेकिन अठी माने खुशी रहते ओकरा जरे हम कथी कर सोकानी दिन में मर जाते। एकरा सब हम केना समझाऊ कोई नहीं पूछते। चले जाने के लिए आइए कलकतिया वाली काकी। हाँ हमरा सबके बेवकूफ समझै छियै। कथी भेल ह बोलबा त अपना कथी भेल य तेना कुछो पते नै बूढ़ भ गेली अहाँ के बेटी अहीं के ठकि लेल पेट ने बच्चा लके भरि गांव टंडेली मारी हब। हमहु सब ओते बेवकूफ नै छी बुझलियै। देखला जे चीज देखला ह से गलत बात है वो ना ककरो कुमार लड़की के नया कलंक उड़ाबा बुझला। चुप ओकरा पेट ने सूजन है कई दिन से कहै है 2 महीना से जे माई के पेट ने सूजन भ गेल या अखनी कमाई खटाई है ढौआ होते त इलाज करेबै। इलाज करेबै झूठो के कहबा पेट ने तेना गैस भ गेल कोन गैस एहन फूलल रहे पेट ये। देखला कनिया दोसर बेटी के उजारा से पहले अपने सोचा तहु केकरो बेटी छाहो। हां हम बेटी छी त अहाँ बेटी जका नहीं करने छी बुझलियै। कुमारन के मुंह काला कइने हवा बेटी। देखला दोसर के बारे में 1000 गो गाय पर लेकिन हमरा फूलो के बारे में बजला अतना में दुख होया हम गार ध्यान ध्यान परवा किछ कहला नहीं। अहाँ गाय पर के कथि करबे कत्ते के मुंह छुपाइबे यहाँ केहन बात बोलै छा कनिया बजतो एको रति लाज नहीं होई है नहीं। हमरा कथि के लाज लगत पूरा गौआ लोग जाने है जे बेटी हमर बेटी नहीं हमर बेटा है। हां बात तो वहे ल है सबके विश्वास बनेने अहाँ के बेटी हम बड़ नीक छी नहीं मगर अहाँ बेटी सन खराब नहीं तो कोई नहीं बुझलियै। ला देखला हमरा बेटी के चिरला हन वो हीरा आदमी है अपन जान में पेट में सूजनो है तैयो वो घर के देखी सबके नजर के सामने नीक बनल हब मगर गलत काम करने अहाँ के बेटी अहाँ के बेटी के पेट ने बच्चा जाके चेक कराओ। देख लो गोर लगे छी यार बात नहीं कहू हमरा बेटी के बारे में। हमरा लना एते सुपातर नहीं बनू बुझलियै। हम सब नहीं माने वाला छी से नहीं है कि पेट ने बच्चा। भगवान ई दिन देखा से पहले मर कला ने सबसे नीक मर जाब से ठीक रह। कथि भेलै ए हे हे कथि भेलै देखियो एकरा अहाँ कोनो बच्चा नहीं जन्मने छियै एकरा पेट ने बच्चा हब बुझलियै। हे भगवान बेटी बेटी तो कह दे ई बात झूठे है तोरा पर बहुते आस लगा हम जीवे छियो बेटी यदि सत होते त हम जीते जिंदगी मर जाब। कते झूठ बजतियै अहाँ के बेटी कते झूठ बजत। या चुप या ने बेसी बाजू बीच ने बेटी तो हमर कसम को कई my हमर मरल मुंह तो देखिए बेटी तो कई बात झूठ है बोल ना बेटी बोल। कहियो ना अहाँ के पेट में बच्चा हवा कि नहीं। ये शर्मी कहाँ के अहाँ के तो शर्म लगे के चाही एकर से दिमाग अंकल नहीं हवा यहाँ से के हमरा बेटी के ने मारू छोड़ू हमरा बेटी तो बाजी अखनी अखनी तू कहीं नहीं है एकरा हम नीक नहीं मानबै एकरा हम पंचायत बजा के तब हम एकरा बेइज्जती करबै जे हमरा बेटी के बेइज्जती कइला। हमरा हिम्मत हवा त पंचायत बैठाओ हमहु सब जाइला रेडी छी। बेटी कह तो बोल दाई ना कत से कत कलंक लगा देल गो बेटी कत कहाँ से मुंह काला क के आयल हब आ बजे अख लाज नहीं लगे यो कुर्ती लाज नहीं लगे मर जाओ ना जाके कतौ ये कुमारे में जब पेट रखने छी के कर कहाँ। यदि ई बात सही हो तो हमरा घर से निकल जो हमरा नहीं चाहिए तोहर ढौआ कौड़ी तोहर कमाई कटाई हमरा कुछो नहीं चाहिए बेटी। ओते दिन कमैले सबके देखले लेकिन सब बेकार भ गेलो तो हमरा घर से निकल जो। बुढ़िया कहीं के अत्ते देर से अहाँ के बेटी चुप है त अहाँ के दिमाग नहीं हवे बुझ नहीं सकै छियै। अहाँ के बेटी के पेट में बच्चा हवे अखन जे हमर बेटी रहती ना त चप्पल मार के घर से बाहर निकाल देतियै यही छी नहीं से देखै छी खार भ के लाज लगऽ चाही। निकल तो निकल हमरा घर से तो निकल हमरा नहीं चाहिए तो ढौआ हमरा नहीं चाहिए तो ढौआ हमरा नहीं चाहिए निकल जो तो हमरा घर से तो निकल जो तो यार यार कुकरम करबे से हम सपना में ने देखने रहियो बेटी तो हमरा लेके मर गेले मर गेले मर गेले। यही यही दिन ला हम तोरा पोसने चलियो गजया कमाए खटाए तैया हमरा नाज रहे बड़ गाँव के लोग कहे से कलकतिया वाली के बेटी घर चल रही या तू ये कुकरम तो कैला को ले ले गए मुँह देखावा लायक नहीं रहली हो। अब का यार ई दुख लक ई मुँह लक हम चैन बक मरो न सकै छियौ गे कुकरा। तोरा नहीं अब राखि सकै छियौ त निकाल यहाँ कोन कुकरम तो कह ले ले कोन बेटी कहत शरम लगैया हमरा। पूरा गांव घिना के रख देल कहाँ के बेटी कुलक्षणी कहाँ के निकल जाए गांव से कनिया जइया लाज लगबे नहीं करी तैया बुझिए हमर बेटी या ई बेटी हमर नाम हंसा देला। लोग कथी कहता एकर खूने खराबी है हमरो बदनाम कऽ देले गे बेटी। बेटी कहत हमरा शरम लगैया तो निकल ये शरम जगह केना कोने छै ना बैठ के मर न जो कतौ जा कर अथी ताकै छी निकालू ना बेटी के ये अपने चल जतो गजैया तोहर बाप मरलो तहिया नहीं एते दुख भेलो मतारी के ये तो नाम गिरा ले ले या हमरा वैया हम जी के कोन पाप कैली मर कैला न गेली भगवान हमरा उठा कैला नहीं लेला। चल जो तो हमरा तोरा पास भलभल सी काम सा हमरा अपना हालत पर छोड़ दे समाज बड़ी टाके तो निकल हमरा घर से निकल गए जो गए। दवाई बढ़िया से खाइए तो हमरा बारे में सोचते बेटी तो ये गलत काम तो नहीं करती तो गलत काम कर गई साबित कर देली कुछ गलत नहीं करियो माय। बेटी के नाम पर कलंक तब लोग की बेटी नहीं जन्मावा चाहे की अब तो बुरा करे यही है मरल मुँह तू देख बे जावत काल तक जीवो बेटी हम ई कलंक सँ मुँह देखाबा लायक नहीं छियौ गे केहन कुकरम कऽ लेलकै कनिया। छी केहन भगली हम भेलियौ बेटी या तोरा ई दिन नहीं देखा पड़तो यदि बाप जिंदा रहतो तो बेटी तोरा बियाह दान कऽ के हम ठीक भऽ जेती। हमर कैला नहीं गेली अपन कैला नहीं गेली गैया अनसा के ना चढ़ गए मैं चल गेली गे अनसा लौटा के दर दुनिया में अगर तू ही चले शिव साथ छोड़ के चल गया हम राम के ना राम है भगवान। भाई भाई सुन ना हिम्मत से काम ले अब जे होई के छले जे होनी से तो भ गेलै अब कतबो छाती पीट के कपार फोड़ के मर जेबही कि आब घुरि के नहीं आबे वाला है। इतने दिन के साथ निकल चली तो हमने पहले की गलती मैंने गलती नहीं उनको गल के मेरी गया भाई के नाची तर का बेटी उठू ना देखना आ गया हमारा सारा बेट के बेटी अब केकरा मुंह देख कर जीवो के बेटी क्या नाम हम अगली बगली हो गया बेटी कहला दू दू गो बेटी चले लेकिन हमर कोई गुजर गेलो गे बेटी केना मरि गेले गे बेटी ये कोबाजी ने कहला कही हमारा ये ये देवा ये देवा ये हम केकरा बेटी कहेगा बोलाई भाई ये देवा ये हमर कोहरा के करेजा टुकड़ा केना बनि गेलै ये मेहमान ये मेहमान आब हम अनाथ भऽ गेलियै मेहमान गैयनसा गैयनसा गबियाल बुआ मराल आ नहीं ये देखो ले गए करिया कनिया सुन न नहीं कान न कहै छियौ तोरा ने जे कनला से आब कुछ नहीं होय वाला है ई घुरि के आबै वाला आब नहीं है और दाह संस्कार के लिए से कार्यक्रम जे है ने आगा बढ़ा आ टोल समाज में जकरा जकरा कहै के है ने सबके कहि दही दादी कह दो ना पूरा टोला समाज में हमारी मत ना हमारी मत ना कुछ कर रखे अगर हम थोड़े विदाई नहीं कर हमर सुगा बेटी ठीक है हम ही कहियो बेटी के ठीक है आई हम घर के जे अथी होय हो सामान सब से ओरिया करा नहीं कोनो ना हम के बाजा बने कैला कहू हमारा सब गेला तभी बेटी आब हमारा कोई खासू ना भइए गेलइए क्या बेटी गए गे जाऊ काल में कह दीते हमार हमरा भगवान कैला रे परानमा लेलकौ तो चलि गेले हम मरि जैती लेकिन तो कैला चलि गेले गे बेटी ये केना आब हम जीबै ये मनसा ये आब हम केना जीबै ये बेमा। भूख लागल पैसा पैसा दे पैसा दे कतऽ से पैसा भूख लागल पैसा रहतै तब न देबौ पैसा दे पता से मुँहे लगना बेकार है ने आब नहीं तो कतऽ से दिया दिमाग खराब करै छै। हां तो बुटिया ई तो फूलो है रो और भूख लागल पाइ लेबी एकरा बौआ के बुझाइ भूख लागल है। हां पाइ के जिंदा पाइ लेबी बुटिया आइए अपना सबके मौका चल रहा है जंगल दिस। हां दोस्त चल हाँ चल देबो पाइ चल न देबो पाइ चल न चल चल पाइ देबो रे रे एकरा कथि करै छी रे सोचलिए घरे ल जाइ छी अपना घर देखै छ केना है। चल चल आ तू एकरा देर कथि करबी केला ना केरा कदला छी रे एकरा जर बदमाशी कर जा जा निकल पाइ पाइ ये चल एक लक्ष्मी के मुंह देखो चल चलो ना भौजी अंठी बाके बच्चा अंठी बाके पेट में बौआ अंठी बाके उनसा के कैंसर डॉक्टर घर मर जते उनसा के बहन के कैंसर मर जते कैंसर अंठी बाके बच्चा उनसा के बहन के कैंसर मर जते कैंसर अंठी बाके बच्चा हमर बहन के कैंसर बहन के कैंसर पाई अंटी बाके बच्चा हमसे के कैंसर एकरा पेट में अठीबा के बौआ है पागल है के झूठे को बनाते बजत रहे है नहीं ये एकरा पेट में अठीबा के बच्चा अहाँ अठीबा के चिन्है छियै? अथी बा प्रेम बहुते वो प्रेम लव बियाह नहीं भेलै अंशा के बियाह अंशा के कैंसर हमरा पता चललै ना तो हम बियाह करा देली। अंशा प्रेम करै छलै अथी बा जोरे तो ओकर बच्चा हम कैंसर अंशा कैंसर अंशा के बुझाइ कैंसर छलै ग ओहि दुआरे बुझाइ मुँह ने सब खून गिरै छलै खून खून। हाँ ये अब हम सबे कुछ बुझ गेलियै बुझाइ है अनिशा के कैंसर छलै ना हाँ ओहि दुआरे बुझाइ है अथी जोरे बियाह नहीं कलकै अनिशा के करबा देलकै। तू सब कुलक्षणी एकरा कहै छली त घर के लक्ष्मी है के my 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 हमरा बुते बड़का गलती कैंसर भऽ गेलै। अंशा अंशा कैंसर अथी बा के बच्चा भूख लागल भूख पैसा फूलो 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 अहाँ अथीबा से प्रेम करै छियै? हाँ प्रेम अथीबा लव बच्चा कैंसर अंशा my ये हमरा वजह से ई घर से निकलल हमी काकी के कह के झाड़ू निकलवा के घर से बाहर छली निकलवा देने है। जाओ आई अठीबा के बोला के लाऊ ग नहीं तनी एकरा कुछ भ जेतै त हमरा पाप लगत। जाओ ना। अच्छा ठीक है एकरा बुला के रखने रहू हम अठीबा के घर जाए। हां जल्दी लगा खुला खुला आते आओ भूख लागल है। अंशा कैंसर my झाड़ू मार के निकाल my अंशा कैंसर अते निक लड़की के हम जिंदगी बर्बाद कर देली। फूलनी माता को हमरा दिस कैंसर फूला फूला अत बैस बैसू ना। अरे कत्ता मैया छाली बैठ बड़का गलती भऽ गेल हमरा से। फूलो बच्चा बहन अंशा अंशा कैंसर अंशा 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 कैंसर अंशा कैंसर खून बियाह अंशा प्रेम करी तोरा से हम करी ओकरा कैंसर कथी करी तोरा से छोड़ देली तोरा के आ ओकरा से बियाह अंशा कैंसर भौजी के भेजली आ तोरा से बियाह आ हमरा मम्मी हमर माई हमर भगवान घर से झाड़ू मार के निकाल देली बउआ। ई बच्चा हमर है के तोहार बउआ हमर बउआ तोर चुनरी अंशा के तोर हार तोर मंगलसूत्र अंशा के मर जैतै अंशा कत्तो अंशा कत्ते बड़का पाप के लिए हम अंशा हम आज से इतने नफरत करी चलिए हम आज से बदला लिया के लागी आगे बहन से हम शादी के लिए लेकिन हम नहीं चल बुझल के पछाड़ी आगे इतने बड़का त्याग हवा अपना बहन के खातिर हमरा छोड़ देली अपन प्यार मिल गेली। अंशा कैंसर डॉक्टर कह के मरतै अंशा कसम हम जी पापी के जिम्मेदार हम जी हम केना नहीं बुझ सकली है। अंशा my कत my अंशा अंशा हम अंशा दुनिया में नहीं रह आप अंशा मर गए फूलो आगे बहन दुनिया से चल गई। ना मर खून मात्र निकले मरते नहीं अंशा बहन अंशा हम चिल्ला बाटी भौजी हमरा वजह से फूलो की हालत भेली ना कि अब हम की करबे हमरा वजह से भेल हम अपना फूलो के तोड़ जाए अपना ला रखबे अंशा ई बच्चा के हम अपना बहन हमर अंशा गोलगप्पा। कह दियो कि फूलो के अपना घरे ल गेलिए जाके कह दियो सब ठीक बात है आंटी हमर आराम से खाओ। हालत हो गेलै त क्यों ना सब ठीक बात आराम से खाओ। आप कतौ नहीं जाए मत छोड़ के कहियो नहीं जाए हम नहीं यहाँ के छोड़। क्या बउआ गए क्या बउआ गया बउआ क्या सुगा गया सुगा क्या दुलारी बेटी हो गई हमरा चलते एते घटना भेल गे घर के इज्जत नहीं डूबे चलते हमर दुलारी बेटी अपन जिंदगी दाव पर लगा देलकै। गे बेटी वो दिन याद आबैया गे बेटी हम नहीं सोचने चलियो तो एते सोच ले अपना बारे में लाखों बाजी बड़ा करिए गे बेटी की भेलौआ नहीं बजे। एक बेर हम जे कह दीती त हम सब बात बुझ जीती। हमारा नहीं चिन्हला कहू बेटी के कैंसर भेल से ओ टेंशन हमरा नहीं रहे हमर सबटा बताए बाप घर वाला सब कुछो हमर बेटी है हमर बेटी हमरा जाने बेटी के ना घर से भगा देलिए। भात के हो दाल के हो अंसा के कैंसर या बुझाली हुआ गए अंसा प्रेम करे एकरा दे सब दो देलिए चुनरी बिंदिया हार मंगलसूत्र दो देलिए। आगे अंसा के प्यार देखाए अपन प्यार बिसर गेली। अब हम केना करब अब हम कहू अपने पाछा तब सब मर जाए हमने जी नहीं एते हमर का गलती कैलिए हम दोसर के बात ने पढ़ के अपना लक्ष्मी बेटी के मार के भगा देलिए गे। आने कानू हम फूलो के बढ़िया डॉक्टर से देखा के एकर इलाज करब अब कतौ नहीं जाए तो अपना न रखब। My प्यार दुखाए आंटी के बउआ सनकी गेलै हमर बेटी ओकरा बढ़िया से देखभाल करियो मेहमान। अब हम चली ना सब ठीक भऽ जात कुछो नहीं होता आप ठीक भऽ जाए पहले जी का फूलो भऽ जाए।